ये चुप करू, एते फरमाइश हमरा लग नहि देखाबे आबू, बुझली कि नहि? कते दिन हम देबै? काल्हि ओखन देली, परसुओ देली, तरसुओ देली। हम चाहै छी कि अहाँके करीब रही, आ हमरा यहाँ दूरी कऽ रहल छी। हैं? अरे की ओकरा इएह टेंगार से नहीं गर्दन काट देलो तो हमरो नाम नहीं मनसुखा। हाँ याद करते हो, याद कर छोड़बे लो। घर में राशन पानी कुछ नहीं है, न चावल है न दाल है, न दाल दलिहन मोर मसाला तेल कुछ नहीं है, आलू प्याज तक नहीं, हरा सब्जी तक नहीं है। आइ कहलखिन कि से हम काज पर से घूरब तो ओने से सारा राशन पानी के सामान ल लेते, लेकिन अखन तक नहीं एलखिन हन। कतऽ रहि गेलखिन नहीं रहि गेलखिन से नहीं जान। अरे हमरा छन छन प्राण छूटैया। आन दिन तऽ आबि जाइ छलै हँ, आइ अखन तक नहीं एलै हँ। हे भगवान, हमरा घरवाला के काम काज लागि जाए और बढ़िया से पाई कौड़ी कमाए, कियाकि अब हमरा एहन गरीबी नहीं देखल जाए है। की करूँ भगवान, हमरा कर्म में एहन दुख लिखल है तब ने हमरा भोगे पड़े है। केनाहु हुनका आइ पाई मिल जाए। घर में कोनो राशन पानी नहीं, किछु नहीं है घर में। की भेल यौ? की भेल? इएह कोने छियै? किस्मत के ऊपर कह रहल हन, किस्मत के ऊपर बिना ऊपर वाला कथी किस्मत में लिख देलकै हन से नहीं जान। अरे कतौ काम काज करला जाइ छियै तऽ काज का कोई लगबे नहीं करे है। जतऽ भी गेलियै ओतऽ कहने हमरा नहीं जरूरत है, एक जगह और गेलू ओतऽ पर मना कऽ देलकै। मन तऽ करे है कुछ की करू की नहीं करू। भैया घर में राशन पानी कुछो नहीं है। अगर मान के चावलो रहते रहा तो मरसटकी बना लेती है, दाल रहते रहा तो खिचड़ी बना लेती है। यहाँ तक कि घर में न चावल है, न आटा है, न दाल है, कोनो हरा सब्जी नहीं है। अब वही कहियो घर में कुछ नहीं, हम खाना पीना कथी बनाइए? हमरा तो हम कुछ समझ नहीं आवे है। केकरो से मांग होला देवे तो एक दिन मांग लेवे, दो दिन मांग लेवे, सब दिन एते गरीबी किया देला तू, एते गरीबी किया देला? अरे गरीब होना कोनो पाप छै की से बतावा? आय अरे ऐसे पहले हमरा सबके मार के ल चला, मगर एते तड़पाबक नहीं। अगर जन्म देला, अगर पेट देला, अगर भूख देला, अगर कार भी दा कतौ से रोजगार, कतौ से रोजगार। यौ सुनू ना, अहाँ टेंशन नहीं करू, आइ हम कतौ से जोगाड़ लगा दै छियै। अहाँ जेबै, अहाँ नहीं देखू, अहाँ महिला होके कतौ नहीं जाओ। अरे अहाँ समय खराब छै। अरे चुनमुनिया दीदी छथिन ना, आइ हुनका से केना हो ऐसा पैसा लऽ के। अरे कते दिन तक हुनका से लेबै पैसा, कते दिन तक? हैं काल्हिो चला देलकै, परसुओ चला देलकै, हैं रोज रोज ओकरा से जेबै ओहो कहतै। अरे सामने नहीं कहै, पीठ के पीछे सब कहै छै कि घड़ी घड़ी आबै हम उठा के। अहाँ चुपचाप से रहू, आइ हम कोना हो, आइ हम कोना हो व्यवस्था करै छी। जाओ अहाँ आराम करू, जाओ जाओ। जाइ छी चुनमुनिया काकी। जी हाँ चाय दियो ना। ये चाय बना दियो ना, खत के अभी तक बनल नहीं चाय। नहीं, खत के दियो ना, खत बन लगते तब ना दियो ना, पिए के मन करे छे। अच्छा रुक जाओ, खत के दियो पहले। देखा चाय लाल नहीं भेले, उजरे उजरे छे अखन। ठीक छै। बुझलिए, खाना बनबे के लेट भ जेतै चाय के चक्कर में। अहाँ के कहली चाय नहीं बनेबे, सुबह पीला त से नहीं। आँ अहाँ फरफरायल रहै छी। चुनमुनिया बहिन कहलो कि अहाँ से कोनो काज या। कोन काज? एम्हर आउ ना। कहू ना। देवर अहाँ के यहीं पर बैठल है। वएह तऽ चाय बनबाबै छै। चाय बनाबै छै। कहलिए ले आउ ना। की? कहलिए ये बहिन 2 गिलास चावल हमरा पैसा लगाथिन ना, हमर घरवाला के काम काज लगतै तऽ हिनका 2 के बदला 3 गिलास दऽ देबन। की कहै छथिन? हमर घरवाला रोज रोज काम खोजे ला जाए है, लेकिन ओकरा कतौ कामे काज नहीं लगे है। अब यहाँ कहथिन काम काज नहीं लगे है, कोना के हमर घर दुआर चलते? हम तऽ चाहै छियै कि केनाहु हुनका काम धंधा लागि जाए, कि 2 पैसा कमा के लावे, घर परिवार चलावे। लेकिन की कहै छथिन, आइ नहीं लगले है तऽ कहीं काल्हि काम काज लागि जाए। हे चुप करू, एते फरमाइश हमरा लग नहीं देखाबे आबू, बुझली कि नहीं? कते दिन हम देबै? काल्हि ओखन देली, परसुओ देली, तरसुओ देली, आ फेर उठा के हियाँ पर चलि एलियै। की अहाँके छुच्छी लागि गेल है? आँय लुत्ती बजर गिरल है घर में जे कहै नहीं हन की दन वाला कोई आय अहाँ के उठ खड़ा होइ छै हमरे अंगना आरो कतौ नहि देखल है मतलब सब अमीर हमही छियै आय हमहूँ एक गरीब इंसान छियै बहिन ने। केहन बात कहै छथिन। अरे हिनका जोर जोर के हम सारा दे देबनि जते हिनका से ऐसा पैसा लेने छियनि। एतेक हमरा नहि देखाबू अथी बुझलियै ने, हमरा नहि जोर के लैके यऽ। अहाँ उठ कऽ आउ आ चलि जाउ हमरा दूरी पर से, बुझलियै कि नहि? जाउ उठि कऽ। हे भगवान, हम चुनमुनिया बहिन कहै छथिन कि रोज रोज हमही दू अहाँके। आब तऽ हमरा किछु नहि समझ आबै, हम की करू नहि करू। हाँ एना करै छी, ढोरबा मालिक के जाके कहै छियै कि मालिक एहन दिन एहन राति छै, हमरा किछु पैसा मदद करथुन। जहिया हमर घरवाला काम काज करथिन तहिया हिनका पैसा दऽ देबनि। जाइ छियै हुनके से। आय ई बम्मापुर वाली हमरा अंगना किया गेल छलै दिन में? किया गेल रहे दिन में? आय बम्मापुर वाली छियै? बम्मापुर वाली बुझ की भेलै ढोरबा मालिक? आ बुझियौ, अहाँ बैसू बैसू। कहलहुँ की जे है दिन में किया हमरा अंगना गेल रहियै? आइ हम तऽ नहि रहियै गाम पर, हम कोनो पंचायती में रही व्यस्त भेल, बुझलियै? हमरा घर के लोक सब कहलक जे बम्मापुर वाली आयल रहै। तऽ ई कला एलखिन हँ, हम चलि जैतियै रहए अपने हिनका अंगना। जा जा जा। हिनका आबे के एते कष्ट बैठू किया करै? बैठू। नहि हम बैठबै नहि, हम देखियौ। घरे ठीक छियै। मालिक से संकोच नहीं करू, जे मन में है जे दिल में बात है से खोल के कहू, ताकि हमहूँ तऽ अहाँ के दुख दर्द के बारे में जानिए। आय बैठू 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 बैठू। कहलियै मालिक हमरा कुछ पैसा के जरूरी छलै हँ। हिनका तऽ सब बात पते छल कि हमर घरवाला के काम काज नहीं लगे है। हाँ। और उ कतौ जाइ छथिन काम काज करे ला तऽ हुनका कतौ काज पर नहीं रखे है। ताहि दुआरे हिनका यहाँ गेल छलियनि, हिनका कनिया के कहलियनि कि काकी कुछ पैसा चलाथिन, तऽ काकी कहलखिन कि ओ अपने अयथिन तऽ हुनका से बात करब। तऽ फेर हम हिनका अंगना से घुरि के चलि एलियनि। ताहि दुआरे कहलियनि अगर हिनका पास 1000 2000 छल तऽ हमरा चला देथिन। अरे हमरा किया ने 1000 2000 रहतै काम जर काज में? लगतै हमरा हैं? घरवाला के तऽ हिनका पाइ पाइ सधा देबन। अहाँ के घर वाला के चले नहीं अबै है, ओना के कहै छै बौआ कतौ जेबै तऽ हमरा हवेली पर आई है। हैं? ओतऽ बहुते काम काज रहे, कनी माल जाल के सनिए पानी लगा देतै, कनी कुटिए काटि देतै, हैं? कनी जे भूसे के जे सरिया देतै, आ से जाइ है कभी घुमि कऽ, हैं? अच्छा ठीक है, आबै छलखिन अपने ने तऽ हुनका कहबै कि जाके ढोरबा मालिक के जे भी काम काज है से कऽ दियौ। देखियौ ओ पैसा दऽ देथिन जे देबै अहाँ के। अपन समझबै हमरा तब अहाँके हम अपन समझब। ओनाहितो हमरा घर घरारी पर अहाँ सब बैस रहल छी, आइ से तऽ हमर बैसै जन छी। बन छी तऽ हमर बात करबै कि नहि करबै? हाँ से तऽ करबै। अहाँ जे दुख में रहबै तऽ हमरा देखल जेतै? नहि। आँय बुझियौ केना कहै जे हमरा पाइ कौड़ी नहि है, जे पाइ के के पूछे हिनका? आँय हलिया हलिया, जखनी अहाँ 5000 मंगबै 10000 मंगबै पाइ दुनिया के अहाँ के भेट जायत। ओ ढोरा मालिक के कमी रहै है। आँय हली कते दऽ दू, कते दऽ दू? दे देथिन 1000 रुपया। बुझियौ मांगबो के तो 1000, हलिया 2000 रुपया लगा दो, 2000 रखो। कहलियनि मालिक हिनका बहुते बहुते धन्यवाद जे आइ हमरा ई पैसा देलखिन हँ। घर में राशन पानी कुछ नहीं है, ई पैसा हम हुनका देबै आ कहबै कि घर में का जितने राशन पानी है सबटा लिअ। हिनकर बहुत बहुत धन्यवाद। कहलहुँ देखियौ आर कुछ के यदि जरूरी पड़तै तऽ हमरा कहल करू, हम सब किछु अहाँके पूरा करब। आँय? मालिक हाथ छोड़थिन ना। देखियौ, हाथ किया छोड़ै ला कहि रहलियै हँ? आँय हम चाहै छी कि अहाँके करीब रही, आ हमरा यहाँ दूरी कऽ रहल छी। आँय? अरे की करै छथिन? सही कहि रहलियै। कथी सही कहै छथिन? अरे मानै छी कि हम हिनका से पैसा लेलियनि हँ? अरे हम गरीब छियै, ताहि के मतलब की ई पैसा देलखिन हँ तऽ की हमरे साथी? ए तऽ पाइ कोन बात के देलहुँ हन अहाँके? पाइ कोन बात के देलहुँ हन? आँय रे हमरा यहाँ दिल देबै, हमरा मोन देबै, तकर बाद ने अहाँके पाइ के भरपाई करब। आँय? अच्छा तऽ हिनका कहै के मतलब की छल? ई 2000 रुपया में हमरा खरीद लेलखिन हँ? आँय? अरे गरीब छियै लेकिन इज्जत बहुते है। हम मानै छी कि हमर पति नहीं कमाई खटाई है, एहि के मतलब कि हम बिकाऊ औरत छियै। हिनका 2000 में हमरा छियै। लक्ष्मी के लाइट मारि रहल। अरे जाथिन, ऐसा लक्ष्मी हमरा नहीं चाहिए जे इज्जत बेच के हम लक्ष्मी कमाओ। बाद में पछतावा यहाँ के यार। निकाल दे एतऽ से। बुझो तो, अरे माने छियै कि हम गरीब छियै, ताहि के मतलब कि कोई हके हमरा साथ छेड़खानी करते, हमरा इज्जत पर हाथ डालते। हे भगवान, कौन कर्म के सजा हमरा सबके दे रहल छा, कौन कर्म के सजा दे रहल छा। हमरा बोलाली, हमरा बोलाली की भेल? अरे किया कानै छी एते? अरे किया कानै छी, बात तो बताओ, की भेलै? अही कहियो त। अरे कथी भेलै? गरीब होना की पाप छै? अरे ओ तऽ बुझै छी कि अपना सब गरीब छियै, मगर भेलै की? किया एते कानै छी, किया अपसियात भेल छी? अरे यह गरीबी के फायदा उठावे है लोग। फायदा उठावे है कि उ गरीब छै तो ओकरा इज्जत के साथ खिलवाड़ करू, ओकरा पर गलत नजर डालू। अरे की भेलै? अरे सही सही बोलू, की भेल अहाँके साथ में? हैं, कोई कुछ कहलक हन? कोई डांटलक हन? कोई मारलक हन? के कहलक हन? मालिक आयल छलखिन हँ। मालिक आयल छलखिन? हाँ, उनका उनका घर पर गेल छलियै। हाँ। तऽ हुनकर पत्नी कहलकै कि अगर अहाँके जे भी पैसा के जरूरी है ढोरबा मालिक से बात करब। मालिक अपना घर पर अलखिन हाँ। आ हमरा 2000 रुपया देलखिन। हाँ। आ 2000 देवे के बाद वो हमरा साथ गलत नजर से देखलखिन, गलत नजर से देखलखिन। गलत नजर? हमरा कनिया के ऊपर गलत नजर? मालिक ई केलक हमरा कनिया के साथ में? बुझत अरे एगो मालिक होए कि गरीब के सहारा बने है, लू लांगर के सहारा बने है, और वो पैसा दऽ के हमरा कनिया के साथ में गलत करे के कोशिश केलक। नहीं, हम छोड़बै नहीं, हम नहीं छोड़बै ओकरा। हम अहाँ नहीं खाना, अभी देखियौ हम की करै छियै, की करै छियै। यौ छोड़बै यौ की करै ओकरा? हम इएह टेंगारी से नहीं गर्दन काट देलहुँ तऽ हमरो नाम नहीं मनसुखा। हाँ, याद करते हो, याद कर, छोड़बै नहीं। यौ रुकू ने यौ। बाजू अहाँके की चाही? कहलियनि कि जे 10,000 रुपया चला देथिन ने, हमरा बहिन के शादी छै। तऽ गाँव में बड्ड शोर छथिन जे ढोरबा अथी जे छथिन मालिक, हुनका बड्ड पैसा कौड़ी छै। हमरो छलै 10,000, एक आदमी के देने छै, हमरा नहि दऽ रहल छै एखन मौका टाइम पर। देखियौ, हाँ। पाइ दिए के बात एतऽ नहि छै। तऽ जे आदमी के पाइ दै छै ओ आदमी सब लऽ के घुमती मारि के बैस रहै है के, ताहि दुआरे हम जे है लगानी नहि लगबै छी, बुझलियै कि नहि? देखतियै, हम अगिला महीना हिनकर पैसा पहुँचा देब, महीनो नहि लागे देब। हमर घरवला बाहर छथिन, ताहि दुआरे अगिला महीना हमरा भेजिए देने रहे। एहि महीना के तनख्वाह नहि देलकै यऽ, ताहि दुआरे कहलियै। जेना मनसुखा के बहू के देख लियौ, हमरे घरारी पर बसै है, हमही जमीन देल छियै बसै लए, आ हमरे ओ आँखि देखाबै है हमरे। ई केना आँखि देखा देतै? ई कोनो बात भेलै? मानि के चलियौ कि हम अहाँके मालिक छी, अहाँ हमर जन बन छी, हाँ। तऽ जे कहब से करब ने? आँय? हाँ, सही बात छै। मालिक, हमरा घर वाली के इधर में हाथ डालवा के चलो, हमरा काट देबै एकरा हम। एकरा काट देबै, एकरा काट देबै हम, एकरा काट देबै, काट देबै एकरा हम, मार देबै, थोड़ी देबै हम, मार देबै, मार देबै एकरा हम। छोड़ दिया ना। अरे ऊ बुढ़वा भऽ जेतै कि अहूँ बुढ़वा कऽ देबै? ओकरा पास इज्जत नहीं है, अहूँ के पास इज्जत नहीं है। अरे ऊ बहुत पैसा वाला है, लेकिन एकरा पास इज्जत नहीं है। की समझली? तोरा छोड़बो नहि हम, तोरा छोड़बो नहि। हम नहीं अहाँके छोड़ब, हम अहाँके हम केस कऽ देब कि हमरा घर वाली के ऊपर गलत नजर से डालै छलहुँ। केस करब अहाँके। अहाँ की बुझै छियै, की बुझै छियै अहाँ? गाड़ी। की भेल? कथी लगा कहै छी? देखू, कथी खेल? देखू चुनमुनिया भौजी, ए ई मालिक हमरा घर पर गेल छल। हाँ, अरे हम गरीब छी, मालिक गरीब छी, मगर गरीब के फायदा उठा दी। हाँ, पैसा देलक आ पैसा के बहाने हमरा घरवाली के ऊपर इज्जत पे हाथ डाललक। अहाँके इज्जत में कोई हाथ डाललक, की करबै अहाँ? काट देबै हम की? देखो, एकरो हम काटि देबै, एकरो हम छोड़बै नहि एकरा हम। अरे छोड़ू ना। अरे अमीर लोग सबसे की मुंह लगाबै छी? अरे अमीर लोग सब तऽ ई चाहै है कि केना के गरीब के अपना प्यार में कुचल दिए। गोर लगै छी, गोर लगै छी। चलू, हिनका डीनावर पर रहै छै ना, हमरा नहि रहै के है। चलू, खाली कऽ दै छियै। अरे जिंदगी बचतै ना, जिंदगी जहान रहतै ना, कतौ कमा के खेबै, लेकिन हिनका डीनावर पर हम नहि रहब ना। चलू। हाँ। चलू। कऽ टटेगा अहाँके रुपैआ पैसा वाला के सही में छै इज्जत नहि रहै छै। आ जते गरीब के इज्जत तते अहाँके इज्जत कहाँ से आयत? हमहूँ ने यहाँ से पैसा लेब, हमहूँ जाइ छियै। बुझियौ बुझियौ दर्शक बंधु, आँय केहन केहन आदमी से हमरा बात कऽ कऽ चलि गेल। आइ आ हम जे झोरहाइपुर के बड़का जिम्मेदार छी, आ जकरा खाए के या उपाय नहि, आ से हमरा बात कहनी कहि कऽ चलि गेल। यौ सरकार, जेहन गलती वाला काज करबै तऽ ओ गरीब किया नहि रहए, लेकिन अहाँके थोके देत, दुर्छी दुर्छी करत, कियाकि काजे हम गलत केलियै ने। आँय ककरो बहु बेटीके गलत नजरसँ देखलियै हम, ओकरा देह हाथके छू देलियै, कते बड़का बात भऽ गेलै। तैं दुआरे हमरा एते रहै बात सुनय पड़लै आ हम डिमरलाइ छलियै ओकरा सामनेमे। तैं दुआरे कहै छी अपने सबके, जे गलती हम केली ओ गलती अपने सब नहि करब, बुझलियै? जेहने अपने बेटी पुतहु ओहने दोसरोके बेटी पुतहुके बेटी पुतहु बुझियौ, बुझलियै?